तैयार भऽ रहल छथिन, भौजाइ छथिन। वाह भौजाइ, आइ अहाँ जहर लागि रहल छी। एहिके आगे के लाइन नहि बाजब। आइए के दिन भर बस वैल्यू छै, ओकर बाद फेर पता नहीं वैल्यू कतऽ चलि जाइ छै। या हम ओकने चलो, अहाँ नहि ओकने चलिए। रेगुलर व्यूअर छथिन सुमित भाई, ठीक छै, ओ लगभग डेली व्लॉग देखै छथिन। तऽ thank you Sumit भाई, धन्यवाद। बस अहाँ से एक बेर एतबे रिक्वेस्ट अछि। गुड भोर, प्रणाम। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दन्दना रहल हैब। तऽ भोरके शुरुआत भऽ गेल अछि, अहाँ सबके स्वागत अछि आइके व्लॉगमे। आओर आइ छै बरसाइत, तऽ सब आदमी सुबहसँ लगभग 5-6 बजेसँ सब लागल छै बरसाइतके काज करऽमे, ई सरियाबऽमे, ओ सरियाबऽमे, झाड़ झूड़मे। मतलब अपना सबके मिथिलामे की छै कि कोनो छोट रहै या पैघ रहै पर्व, सबमे घर झाड़ झूड़ पोछ बहार सब चीज हेबे टा करै छै। तऽ ओहि सबमे सब आदमी लागल छथिन। आओर हमहूँ आइ छुट्टी लऽ लेलहुँ हँ ऑफिससँ। पहिल रीजन कि काल्हि कनि बारिशमे भींग गेल छलहुँ, तऽ कनि मोन कनि रातिसँ कनि बुखारवला फीलिंग छलए, अस्वस्थ छलए, ताहि लेल छुट्टी लऽ लेलहुँ। लेटसँ जगबो केलहुँ हँ, मोन नहि भऽ रहल छलए उठऽके, अजीब देह हाथ दर्द कऽ रहल छलए, तऽ एहि लेल आइ छुट्टी लऽ लेलहुँ हँ। आ दोसर रीजन कि बरसाइतो छै, सब आदमी आइ घरपर छथिन, तऽ हमहूँ घरपर रहब तऽ कनि नीक लगतै। ठीक छै, ओना बरसाइतमे बेसिकली कोनो मर्दके कोनो काज छै नहि। ठीक छै, मर्दके काज छै बस बैसि जाउ, पंखा हौंकवा लिअ, एना बियन एना झेल देथिन आ गोर लागि लेथिन, बस एतबे काज छै। एहिके अलावा दोसर कोनो काज नहि छै। ठीक छै, लेकिन घर पर एहि लेल रुकि गेलहुँ कि भाइ सब आदमी छथिन, मम्मी सब छुट्टी लेने छथिन, सब आदमी छथिन, तऽ कनि नीक लागत। आ दोसर चीज तबियतो कनि डाउन अछि। आओर एखन निकलि रहल छी कनि मार्केट, माता राम कहलखिन हँ दूध तूध लाबऽके लेल, तऽ जाइ छी कनि मार्केट, दूध उध ला दै छियनि माता रामके, नहि तऽ फेरो दूध सोल्ड आउट भऽ जेतै, तऽ फेरो मिलबो नहि करतै। तऽ निकलि रहल छी मार्केट, बाय बाय। दूध लऽ कऽ पहले छोड़ि देने छी घर, पहले दूध दऽ एलहुँ, अकेला के दूध मिलती है नहीं मिलती है, पहले दूधे दऽ एलहुँ घर पर लऽ कऽ। ओकर बाद फेरो निकललहुँ मार्केट, जे भी आलू प्याज लेबऽके छलै, केला लेबऽके छलै दुर्गा बेटीके लेल, लेबऽ लए आबि गेलहुँ हँ। आओर मौसम छलै एकदम धूप, कड़क धूप, आओर अखनके मौसम एकदम सुहाना भऽ गेलै, पूरा बारिशवला मौसम। देखियौ पूरा बादल लागल अछि, देख रहल छी। कनी काल पहले तक पूरा मौसम एकदम छलै, एकदम धूप धूप छलै, आ ओहो धूप एहन ओहन नहि, बहुत कड़ा धूप छलै। हमरा तऽ लागि रहल छलै दिन भरि आइ ओनाही गर्मी रहत। अचानक से मौसम एकदम पलटी मारलकै हँ। मैं मौसमो नीतीश चाचा बनि गेलखिन हँ कि पलटू राम, पूरा मौसम पलटि देलकै। आ बहुत नीक, अब बहुत नीक मौसम भऽ गेलै। अखन छी हम अपन चौक पर महेंद्र चा के दुकान पर। ई महेंद्र चा के दुकान अछि, एते पर सामान ले पहले गेल छलहुँ अशोक चा के दुकान पर। अशोक चा के दुकान पर बंद छलै हुनकर दुकान, तऽ आबि गेलहुँ महेंद्र चा के दुकान पर सामान लेबऽके लेल। मौसम देखियौ कते खूबसूरत छै, बस एनाही मौसम बनल रहै, बरकरार रहै आइके मौसम। मौसम खराब रहै छै तऽ गर्मीवला मौसम नहि पसन्द आबैत रहै छै। हल्का गर्मी रहै, हल्का ठण्डा रहै मौसम तऽ नीक लागैत रहै छै। एकदम गर्मी रहै छै तऽ लागैत रहै छै कि की करू। हँ, मौसम खूबसूरत अछि, सब आदमीके रिलैक्स भऽ गेलै। तऽ मार्केट से घर आबि गेलहुँ सब सामान सब लऽ कऽ। ठीक छै, आओर बारिशमे भींगे गेलहुँ फाइनली, काल्हिओ भींग गेल छलहुँ, आइयो भींग गेलहुँ बारिशमे। बरसाइतके इम्हर तैयारी भऽ रहल छै, माता इम्हर चढ़ेने छथिन सजमनिके खीर, मतलब जे बतिया सजमनि होइ छै ने, ओकर गाजरके हलवा जकाँ खीर बनेबै, बहुत नीक लागै छै। फलाहारीके लेल मम्मी चढ़ेलखिन हँ। देखियौ सजमनिके खीर मम्मी फलाहारीके लेल एकरा बना रहल छथिन। बहुत टेस्टी होइ छै ई खीर, जखन खेबै एकदम पूरा मन मोहि लेत, एतेक नीक बनै छै। घी ती डालि कऽ, एक्स्ट्रा घी वगैरह डालि कऽ, आमंड्स वगैरह, किशमिश, काजू, बहुत रङ्ग रङ्गके चीज पड़ै छै, नारियल तारियलके भूसी वगैरह, बहुत किछु, आ बहुत टेस्टी लागै छै। जेना गाजरके हलवा खाइ छै ने, बस ओनाही इहो खीर अहाँके बहुत टेस्टी लागत। देखाबै छी तऽ अहाँ सबके। देखियौ एतऽ बनि रहल छै गाजर, सॉरी गाजर कहि रहल छी, कद्दूके खीर। एकर टाइम लैप्स बना लै छी कनी कालके, टाइम लैप्स अहाँ सबके देखायब। एकर बहुत खूबसूरत लागै छै टाइम लैप्स बनायब, एकदम जल्दी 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 सब उबाल मारतै। Living life every day, late at night, not okay. All I want, And I pray, all I need are some better days. Fuck me, I'm looking in the mirror. So foggy, but I've never seen clearer. I don't really think anyone can save me. And honestly, I'm not really sure I want तऽ देखियौ, बस एतबे पर आब एकरा बंद करब, कियाकि जतेक भी पानि छलै पानि सुखि गेलै हँ पूरा नीकसँ। आओर ई जखन ठण्ढेतै तऽ एकदम सुखि जेतै, जमि जेतै। एकरा फ्रिजमे डालि देबै, ओकर बाद तऽ आओर टेस्टी। अब एकरा बंद करै छी आओर एहिमे डालि दै छी किशमिश। किशमिश सब ऊपरसँ आमंड वगैरह पड़ि गेल छै। किशमिश ऊपरसँ कनि कनि दू दूटा तीन तीन टा कऽ के देलहुँ। किशमिश पर कोनो खीरके टेस्ट बढ़ि जाइ छै। मतलब किशमिश अगर नहि पड़त खीरमे तऽ खीर खीर नहि लागैत रहै छै। हमरा किशमिशमे अगर डालि देलहुँ तऽ कोनो हलवा कोनो खीर एकदम टेस्टी आ देखोमे कनि नीक लागै छै। देखियौ कतेक नीक लागै छै, टन टना। चलू फेर जाइ छी कनि अब बड़के गाछ लाबऽके लेल, कियाकि बड़के गाछ ओना आबि गेल छै लेकिन छोट छै, कम पत्ता छै। आओर बरसाइत पूजा करऽ वाली तकरीबन घर पर 1 2 3 4 5 5 6 टा आदमी छथिन, तऽ फेर पत्ता कम पड़ि जेतै। तऽ जा रहल छै कनि पत्ता या फिर एकर डाढ़ि मिल जायत तऽ डाढ़ि लऽ के एबै। आ एम्हर गृहमंत्री जी हमर रेडी भऽ रहल छथिन आ दुर्गा बेटी सुतल छथिन। चलू फेर जाइ छी बड़के पत्ता लाबऽके लेल। देखियौ तऽ हमरा बड़ गाछके ठाढ़ि मिल गेल अछि। आ देखियौ हमर मोहल्लाके हालत केहन छै। तऽ अपन वार्ड कमिश्नर साहबसँ रिक्वेस्ट अछि कि कनि एकरा सुधरबाउ, कियाकि 2 मिनटके बारिशमे पूरा मोहल्ला दहा रहल छै। ठीक छै, 2 मिनटके बारिश भेलै पूरा जाम छै। तऽ भाइ नाली ताली बनवाउ, कनि ढङ्गसँ काज करवाउ। एक तऽ जहिया 3-4 घंटा बारिश भऽ जेतै ने तऽ पता चलतै पूरा मोहल्ला उजरिए गेलै, बाढ़ि आबि गेलै पूरा मोहल्ला। तऽ देखियौ इम्हर हमर गृहमंत्री जी तैयार भऽ रहल छथिन, एगो हमर भौजाई छथिन, बाप जहर बनि कऽ आबि गेलखिन हँ। भौजाई आइ अहाँ जहर लागि रहल छी, एहिके आगेके लाइन नहि बाजब। चाटि कऽ मरऽके नहि इरादा अछि। आ देखियौ इम्हर भौजाई के प्रोडक्ट तोती रानी। कतऽ चढ़बी? आ तुम्हारी अलैका कहाँ गई? अलैका आ तोती कतऽ गेलो तोहर अलैका? अलैका कहाँ चल के दिखाएगी? उधर कहाँ है? उधर अलैका। अच्छा तो तुमको देखा हुआ यही है अलैका, तो इसको बुलाओ तो कुछ बोलो, तो इसको कुछ बोल, कछ के बोलो, एलेक्सा गाना चलाओ। ये रहा Spotify से। जो ट्विंकल ट्विंकल बजा दिए एलेका। तो देखे जी सब आदमी एकदम सही धज कर रेडी छथिन एकदम पूजा करे के लेल। ट्विंकल ट्विंकल। अच्छा चल फिर अब जखन पूजा कऽ जेथिन ओकर बाद दिखाबै छी। तऽ बाहर में बरसाइत पूजा के विधि विधान सब स्टार्ट भऽ गेलै। सब जतेक बरसाइत करऽ वाली पूजा करऽ वाली सब छथिन ओ बाहर में सब बैस कऽ बरसाइत पूजा के विधि विधान स्टार्ट कऽ देने छथिन। देखियौ स्टार्ट भऽ चुकल छै बरसाइत पाबनि के विधि विधान। आ सबसे आगे में माता राम छथिन, ओहिमे गृहमंत्री भौजाई चाची। देखियौ उमर, देखियौ उमर से सब गाना गा रहल छै, पीछे में बैस कऽ गाना गा रहल छै स्तुति रानी सब। माँ हाँ हाँ ओ गीत गा रहल छै, देखियौ छियै ओ तऽ बैस कऽ गीत गा रहल छै। कोन गीत गा रहल छी स्तुति? गौरी गौरी गा रहल छियै। आ दिव्यांशी दुर्बा दुर्बा अहूँ गा लिअ गाना, गीत गा लिअ तऽ गौरी गौरी। देखियौ तऽ स्तुति दी गौरी गौरी कऽ रहल छथिन। एते पे एना पूजा है, बियन तियन सब राखल छै, फल फूल। मतलब अब जनरली कूलर पंखा सब जगह लागल छै, लेकिन एगो इएह बरसाइत पाबनि छै जाहिमे बिहन के बिक्री खूब होइ छै। बाद बाकी अभी तऽ पंखाके बिक्री बी एन सबके बिक्री तऽ पहिले जतेक छलै ओतेक तऽ आब रहिए नहि गेलैए, लेकिन सब जगह कूलर ए सी पंखा लागल छै तऽ। लेकिन हँ, बी एन के बिक्री एखनो तक छै बरसाइत पाबनिमे। एतऽसँ आगेके टाइम लैप बना लै छी, टाइम लैप पूरा टाइम लैप एतऽसँ आगे एन्जॉय करू आओर किछु सिनेमैटिक रहत। तऽ जखन तक इम्हर टाइम लैप्स बनि रहल छलै तखन तक हमहूँ जाकऽ अपन नहा सुना लेलहुँ, कैलाकि असल पूजा तऽ बड़ेके छै आ पता चलतै बड़े नहि नहेने छै। आओर एम्हरो पूजा पाठ खतम भऽ गेल छै, ठीक छै। एलहुँ हँ तऽ देखलहुँ एम्हरो पूजा पाठ खतम भऽ गेलै, सब आदमी पूजा पाठ खतम कऽ लेलखिन हँ, सामान तामान अपन उठा कऽ लऽ कऽ जा रहल छथिन। आ सबके हम वीडियो बनाबैत बनाबैत तंग आबि गेलहुँ, देखै छी सब आदमी एक बेर गृह मंत्री एम्हरसँ कहै छै हमर रील्स बना दिअ, एगो भौजाइ हमर रील्स बना दिअ। आ सब आदमीके पूजा पाठ खतम भऽ गेलै। आ एम्हर देखियौ हमर दुर्गा बेटीके, दुर्गा बेटी सरवन चाचीके पास बैसल छथिन। आ एम्हर एकरा देखियौ, ए आम वाली, आम बेचै छियै? आम वाली, ए आम वाली, अच्छा सेब वाली छियै अहाँ? तऽ हमरा लागल आम बेचै छियै। आ एगो इम्हर छै, इम्हर देखियौ ई छुतले छै एखन तक। पप्पाके वीडियो कॉल आयल छलै एकर सबके, तऽ पप्पाके दिखा देलियै हँ कि देखियौ अहाँके बचवा सब की कऽ रहल अछि। इम्हरके देखियौ लाइट बन्द अछि, लाइटके स्विच ऑन कऽ लै छी कनि। एखन लाइन एलै हँ। हँ देखियौ एम्हर देखियौ सबके पूजा पाठ सम्पन्न भऽ गेल। बड़के जेना अहाँ सब गला लगबितियै तऽ कते नीक लगितियै, लेकिन बड़के गाछके बस गला लगाबै छै। देखियौ अच्छा मेरे को थोड़ा वीडियो कॉल कर लीजिए मेरे भाई, मेरे पति देव। हाँ, अहाँ के पति देव के दिखा देलिए ना कि देखियो। अरे नहीं, वीडियो कॉल करना, उनकी पूजा करनी है मुझे। अच्छा, पति देव के पूजा करे के छै। ओना तऽ रहै छथिन पति तखन तऽ मुँह मुँह से नीके नीक बात निकलै छै, आ ओना आइ के दिन देखियौ पूजा करे के छै। जखन रहै छै ने पति घर पर तखन कोइ इज्जत नहि रहै छै, लेकिन पति जखन घर पर नहि रहत तखन एतेक इज्जत, एतेक इज्जत, जेना लागै छै बाप रो बरके बिना हम किछु नहि। बाप रे बाप। देखियौ एम्हर एगो चीज दिखाबै छी, साल भर कोनो पतिके पूजा नहि, आ देखियौ अखन वीडियो कॉल तक पर पूजा भऽ रहल छै। देखियौ होकि दियौ कनि, कसि कऽ होकि दियौ, हवा जायके चाही। ओनाही ठंडी में छथिन। पूछो तो भैया से हवा गेल? नहीं गया तो और जोर से। नहीं गया, और जोर से। एकरे कहै छै पति रहै छै तऽ पति के कोई वैल्यू नहि, नहीं रहत तऽ वीडियो कॉल तक पर होइ छै पूजा पाठ पति के। तो क्या करूं? देखियौ। ऐसे नहीं बोलिए, हम इज्जत देते हैं। नहीं, अहाँके लेल थोड़े कहलहुँ। मतलब अच्छा, मतलब ये हम बोल रहे हैं। अहाँके लेल थोड़े कहलहुँ, घर में रह के अछि कि नहि हमरा। एम्हर देखियौ तऽ प्रवीण भैया के अहाँ सब देखलियै वीडियो कॉल पर भऽ रहल छलै पूजा पाठ। एतऽ देखियौ एतऽ माता राम पप्पा एतऽ पूजा पाठ कऽ रहल छथिन। देखै छियै आइए के दिन भर बस वैल्यू छै, ओकर बाद फेर पता नहि वैल्यू कतऽ चलि जाइ छै। एके दिन बरक पूजा होइ छै, काल्हि से पता नहि बर के पूजा हेतै। वएह ने, एक दिन तपस्या, 365 दिन में एक दिन तपस्या कऽ की दिक्कत। आइ पानि नहि भरतियै तऽ खतम भऽ जैतियै तऽ कहतै। हँ। छलहुँ। पानिओ नहि भरि पानिओ देलहुँ। नहि भरलहुँ। हँ। हम पूजा करै छलहुँ। ओना लाइन कटै छै तऽ नहि, हँ, तखन नहि होकेतै। तऽ सुखले सुखले पूजा होइ छै। तऽ सुखले सुखले यार। पप्पा ये तू लड्डू, पप्पा ये तू लड्डू तड्डू चढ़ेली नहीं मम्मी? हाँ पप्पा ये भोग चढ़ेबी, बिना भोग चढ़े ने तू आइ पूजा कऽ देलियै। तऽ सबके पूजा पाठ करवा देलियै, ओकर बाद हमरो नंबर आबि गेल अछि पूजा पाठ कराबऽके। पहिले टीका टीका लागि गेलै। ए गृहमंत्री जी पूजा पाठ कऽ रहल छथिन। आब हमरो नीक से धोबू पैर, कनिको गंदा नहीं होबाक चाही। पानी कनि ज्यादो लगतै तऽ चलतै। नीक से धोबू, नीक से धोबू। बालू से दे दे, पैर गंदा रखते तखन न धोबै, नहीं तऽ पैर साफे रहते धो के फायदा की। हँ, लाइन नहि छलै तहिया हम होकने छलहुँ, याद राखब। जहिया लाइन नहि छलै तहिया हम होकने छलहुँ, अहाँ नहि होकने छलियै। देखै छियै, जहिया लाइन नहि छलै तहिया हम होकने छलियै। आइ लाइन छै, अखन पंखा चलि रहल छै तखन। हँ, खुश रहू, खुश रहू, खुश रहू, खुश रहू, दनदनाइत रहू, बुलंद रहू हमेशा। हँ, हमेशा बनल है, हमेशा बनल है, हमेशा बनल है। तऽ जहिया लाइन नहि छलै ने तहिया हम राति को होकने छलियै। ठीक छै। आ देखियौ प्रवीण भैया की कहलकै पता अछि? पूजा पाठ के सुतल जाउ, अब हम एते देर से यही पूजा के इंतजार कर रहल, कखन हमरा वीडियो कॉल पर पूजा पाठ भऽ जायत, हम जायब सुतऽ लेल। हँ, कनि गोर लगियौ, ठोकि के आशीर्वाद दियौ। स्तुति जा रही है? स्तुति, आ देखियौ इहो उठि गेलै। ये लेकिन ठीक पूजा हुआ है। हाँ हाँ, स्तुति के, स्तुति के देखियौ शौख लगलै हमहूँ अंदर में सुतब। ओकरो शौख लगलै हमहूँ अंदर में सुतब। शौख लगलै है कि अंदर में सुतब। हमरो लेल पानि, हमरो प्यास लागल अछि। आप पिलाइए क्षमा को। कोनो करवा चौथ वाला व्रत छै कि हम पियाबै? तो पिया व्रत व्रत पे ही। अच्छा, देख लेलियै, गोर लगवा कऽ मस्का लगा लेल गेलै। ठीक छै, एक बेर गोर लगवा कऽ ओकर बाद दिन भरि पानि पियाउ आ खीर खियाउ, चलैत रहतै आब अखन से। हँ, देख लेलियै ने, इएह छै। चलू फिर हिनका सबके आब भौजाई सबके विदा करबै, ओकर बाद कनि काल आब जायब सुतऽ के लेल, कैलाकि जखन घरमे छी तऽ खूब मंगला पड़ल रहै। सुति कऽ उठि गेलहुँ हँ, साँझके वक्त अछि। ठीक छै, दुपहरियामे सुति गेल छलहुँ कनि काल। तबियत कहलहुँ ने, तबियत बहुत ज्यादा डाउन लागि रहल अछि, कमजोरी बुझा रहल अछि, अपनामे गुड फीलिंग नहि आबि रहल अछि। तऽ सुति गेल छलहुँ एहि लेल। पूजा तूजा भेलाके बाद खाना पीना खा कऽ सुति गेल छलहुँ आओर अखन उठलहुँ हँ तऽ सबके छै फास्टिंग, बस हम आओर पप्पा छी खायवला। तऽ एम्हर चठैल आओर प्याजके भुजिया, रोटी गृहमंत्री जी बना देलखिन हँ। हुनका कहलियै कि अहाँ रोटी बस बना दियौ, कैलाकि भाइ ओ हमरासँ नहि आयत। बाद बाकी चठैल वगैरह हम बना दै छी, कोइ दिक्कत नहि छै, चठैलके भुजिया हम बना देबै। तऽ भाइ हुनको छै फास्टिंग आओर बस दिन भरिके रहितै तऽ कोइ दिक्कत नहि छै, दिन राति दुनूके छै आ मम्मियोके छै, तऽ बेफालतूके दुनूमे से ककरो तंग करू, एहिसँ अच्छा अपने बना लिअ। ओना हम एक नम्बर कलाकार छी, मास्टर शेफ छी, ई तऽ अहाँ सबके पता है। तऽ देखियौ, एतऽ पर हमर देखियौ चठैलके भुजिया काटल अछि आओर एतऽ पर चढ़ि चुकल अछि हमर कड़ाही, हमर कड़ाही नहि, मतलब कड़ाही। बस बना फटाफट भुजिया वगैरह बना लेब। भुजिया वगैरह बनेलाके बाद खा पी कऽ सबेर सकाल सुति जायब, कियाकि देखियौ ज्यादा के हमरा ऑलरेडी सुतऽमे लेट हो जाइए एडिटिंगके चक्करमे, तऽ एहि लेल जल्दी जल्दी खा पी कऽ एडिटिंग वगैरह कऽ कऽ जल्दी सुति जायब। चलू फेर। हमर भुजिया तुजिया बनि गेलै, चठैलके भुजिया रोटी सब लऽ कऽ बैसि चुकल छी खाना खायके लेल। आओर देखियौ आइ हम अकेले खा रहल छी, आइ कोइ नहि छथिन साथमे, ना गृहमंत्री ना कोइ, ठीक छै, आइ अकेले खाय पड़तै। तऽ चठैलके भुजिया अछि, परोड़के चटनी, रोटी, आओर इम्हर सजमनिके खीर, खीर हलवा किछो कहि लियौ। इम्हर बहुत टेस्टी देखऽमे, पता नहि अहाँ सबके देखऽमे अजीब लागत, लेकिन हँ बहुत टेस्टी होइ छै खायमे, खायमे बहुत टेस्टी, मतलब स्वादिष्ट बहुत ज्यादा होइ छै। तऽ चलू फेर खाना खाइ छी, ओकर व्लॉग एडिट करब आओर सुतब। तऽ आइके लेल गुड राइत, आ महादेव अहाँ सब पर कृपा बने रहथिन। हर हर महादेव। आओर हँ एकटा चीज आओर, एकटा चीज आओर, एकटा हमर व्यूअर छथिन, रेगुलर व्यूअर छथिन, सुमित भाई, ठीक छै, आओर ओ लगभग डेली व्लॉग देखै छथिन, डेली व्लॉग पर कमेंटो करै छथिन। तऽ नीक लागैए जखन कोइ व्यूअर अहाँके डेली देख रहल अछि आओर डेली कमेंट कऽ रहल अछि, तऽ बहुत नीक लागै छै। तऽ thank you Sumit भाई, धन्यवाद। बस अहाँसँ एक बेर एतबे रिक्वेस्ट अछि कि प्लीज जते भऽ सकै ओते शेयर करू हमर वीडियो, कनि सब्सक्राइबर बढ़ाबऽमे मदद करू, ठीक छै, हेल्प करू, मतलब गाम घरके आओर आसपासके अपन लोकल ग्रुपमे वीडियो वगैरह शेयर करू आओर कनि सब्सक्राइबर बढ़ाबऽमे मदद करू। हालाँकि एखन नीड अछि 365 दिनमे चाही हमरा लगभग 1000 प्लस सब्सक्राइबर, मतलब 1000 प्लस 1500 के राउंडमे मानि चलू, ओना तऽ 1000सँ काम बनि जेतै, लेकिन फिर भी 1500 के राउंडमे हम टारगेट लऽ कऽ चलि रहल छी, ओहिसँ बढ़ियो जेतै तऽ कोइ दिक्कत नहि छै। तऽ एतेक सब्सक्राइबर चाही हमरा, तऽ कनि हेल्प करू, गाम घरके लोकके स्प्रेड करियौ वीडियो जतेक ज्यादा फैला सकै छी। आओर अहूँ सब जे आदमी देख रहल छी प्लीज स्प्रेड करू, कियाकि हम देखलहुँ हँ काल्हि छलै 140 सब्सक्राइबर आओर आइ घटि कऽ आबि गेलै 137, मतलब 3 सब्सक्राइबर काउंट घटि गेलै। तऽ ई बात नहि नीक लागै छै। जे आदमी सब्सक्राइब करै छी कृपया बनल रहू भाइ। वीडियो अगर कतहु खराब लागैए तऽ बता सकै छी भाइ, अहाँ बताउ, कमेंटमे बताउ, हम ओहि हिसाबसँ ओकरा सही करब, ठीक छै। आओर हमर कोशिश इएह अछि कि जे अहाँ सब हिन्दीमे ब्लॉग देखै छी ने बाहरके दोसर आदमीके, ओहने व्लॉग अहाँके हम मैथिलीमे दऽ सकू, अपन भाषामे दऽ सकू। तऽ मैथिली भाषासँ प्रेम अछि तऽ कृपया कऽ कऽ ई वीडियो स्प्रेड करू, जतेक लोकके देखा सकै छी ओतेक लोकके दिखाउ। चलू फेर गुड राइत, महादेव अहाँ सब पर कृपा बने रहथिन। हर हर महादेव।